नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राजधानी में होबय जा रहल सरकार विरोधी आंदोलन के सफल बनाब विभिन्न संगठन सब संग एमाले अध्यक्ष खनालक आग्रह। जीवनक लेल आवास अभियान विषय कार्यशाला गोष्ठी सिराहा में सम्पन्न। पर्यावरण नीक बनाब साइकिल के यात्रा करऽ पड़त, जोर देबऽ पड़त, पर्यटन मंत्री बोगटी के कहब। विपक्षी दल सब कर रहल आंदोलन के कोनो अर्थ नहीं रहल कांग्रेस नेत्री सुजाता कोइराला के कहब। गैस के आपूर्ति व्यवस्थापन आ वितरण चुनौतीपूर्ण बनैत गेल प्रधानमंत्री भट्टराईक स्पष्ट। सरकार के धमकी से आंदोलन फिर्ता नहीं के दावी आ क्रॉस कंट्री मैराथन आ प्रतियोगिता सेना के खिलाड़ी सब विजयी। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आसिन 19 गते राजधानी में होबय जा रहल सरकार विरोधी प्रदर्शन के सफल बनाव विभिन्न पेशागत संगठन सबके आग्रह केने छथि। आइ पार्टी केन्द्रीय कार्यालय में आयोजित जमघट में सरकार राष्ट्रीय सहमति के बाधक रहल महंगी आ भ्रष्टाचार चरम भेल बतबैत ताहि के हटावा के विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। एमाले 19 गते सरकार विरुद्ध राजधानी में बृहत प्रदर्शन करऽ के तैयारी केने अछि। कार्यक्रम में प्रगतिशील प्राध्यापक संघ, नेपाल राष्ट्रीय शिक्षक संगठन लगायतक संस्थाक प्रतिनिधि सभक सहभागिता रहल छल। एमाले कार्यालय में आयोजित साहित्यकार सभक जमघट में सचिव शंकर पोखरेल 19 गते के प्रदर्शन ऐसा पहिने के प्रदर्शन सबसे भव्य है दावी केने छलखिन। सिराहाक लहान में आई एक दिन अर्थपूर्ण जीवनक लेल आवास अभियानक विषय कार्यशाला गोष्ठी सम्पन्न भेल अछि। कोरियन इंटरनेशनल कॉर्पोरेशन एजेंसी के सहयोग में संचालित कार्यक्रम में अधिकांश वक्ता सब स्थानीय ठाम में रहल स्रोत आ साधन के प्रयोग क घर बनला पर स्वस्थकर घर होबय पड़बाक में जोर देने छलखिन। 5 वर्ष भीतर में 8000 घर बनाबा के लक्ष्य रहल आयोजक हैबिटेट फॉर ह्यूमैनिटीज प्रतिनिधि संजीव पौडेल जानकारी देने छलखिन। सिराहा, सप्तरी लगायत उदयपुर जिला के गरीब तथा विपन्न वर्ग सबके स्वस्थकर घर उपलब्ध कराबा के उद्देश्य के संग कार्यक्रम के आयोजन कयल गेल छल। कार्यक्रम में महुली सामूहिक विकास केन्द्र सप्तरी के शाखा प्रबंधक सहजकर्ता लगायतक 28 गोटे के सहभागिता रहल छल। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री पुष्प बहादुर बोगटी काठमाडौँ उपत्यका के पर्यावरण मैत्री बनाबऽ के लेल साइकिल यात्रा के प्रोत्साहन करऽ पर बतौने छलखिन। पर्यटन दिवस के संदर्भ में स्टेप फॉर माइल्स नेपाल आइ ललितपुर में आयोजना केने साइकिल रैली के उद्घाटन करैत मंत्री बोगटी उपत्यका के पर्यावरण मैत्री शहर बनाबऽ के लेल आवश्यक पड़वला पूर्वाधार विकासक लेल मंत्रालय सहयोग करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। पर्यटन विकासक लेल ललितपुर के पाटन मात्र नहि भऽ बागमती, खोकना, सम्पी लगायतक क्षेत्र में समेत पर्यटन प्रबंधनक लेल आवश्यक कार्यक्रम लाबऽ पड़बाक में जोर देने छलखिन। रैली पाटन दरबार स्क्वायर क्षेत्र से शुरू भेल जावला खेल भैंसे पाते, स्याम्बू, खोकना, छम्पी, चपा गांव, भरुआ, चोधोपा खेल, ठैब, हरिसिद्धि, लब्बू, ठिका थैली, इमाडोल होइत पुनः पाटन दरबार क्षेत्र धरि के 32 किलोमीटर के दूरी कयल गेल छल। नेपाल विद्यार्थी संघ नेपाली कांग्रेस काठमाडौँ 4 नम्बर क्षेत्रीय सम्मेलन के उद्घाटन कर कप्पन पहुंचल पार्टी सभापति सुशील कोइराला ऊपर आइ सुनियोजित रूप से कयल गेल आक्रमण के भर्त्सना केलक अछि। संघ अध्यक्ष रंजित कर्ण द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में आक्रमणकारी के तत्काल कड़ा से कड़ा कार्रवाई कर संबंधित इकाई संग मांग करैत घटना में घायल भेल नर्मदा भेल आशंका के शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना कयल। रौतहट जिला में बाजार कयल गेल अछि। लम्बा बाजार अनुगमन नहि भेलाक कारणे उपभोक्ता सब उपराग व्यक्त आबि रहल समय जिला प्रशासन कार्यालय रौतहट गुणस्तर तथा नापतोल विभाग आ इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के संयुक्त टोली गरुड़ा बाजार में रहल दुकान सब में अनुगमन कयलक अछि। जिलाक सब बाजार अनुगमन करऽ पड़ऽ के आवाज उठि रहल समय पहिल बेर गरुड़ा बाजार में रहल दुकान सब में अनुगमन कयल गेल अछि। पावनि तिहार के समय में व्यापारी सब उपभोक्ता के कम तोलक आ गुणस्तरहीन सामान बेच रहल समय उपराग बढ़ल समय अनुगमन शुरू कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय के गरुड़ा प्रहरी निरीक्षक ललन कुर्मी जानकारी देने छलखिन। विपक्षी दल सब सरकार विरुद्ध आंदोलन करऽ के तैयारी में रहल समय विपक्षी दल नेपाली कांग्रेस के नेत्री सुजाता कोइराला सरकार विरुद्ध विपक्षी दल सब करवाला आंदोलन के कोनो आवश्यकता नहीं रहल टिप्पणी केने छलखिन। कोइराला स्वयं कांग्रेस के नेतृत्व में आंदोलन करवाला दल सब बीच सहमति भेल अवस्था में विपक्षी दल सब के एहन प्रकार के आंदोलन के नेपाली जनता साथ सेहो नहि देबऽ के ठोकवा कैली। रिपोर्टर्स क्लब नेपाल राजधानी में आयोजना केने साक्षात्कार कार्यक्रम में नेत्री कोइराला अपने सब संग कोनो सलाह नहि क आंदोलन में जाय के निर्णय केने कहैत सरकार आंदोलन से पहिने सहमति से परिवर्तन करऽ के बतौली। बजेट आवन नहीं सकल संवैधानिक आ राजनीतिक समस्या समाधान होबन नहीं सकल अवस्था में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई निरंतरता सत्ता में नहीं रह सकके वो बतौली। देश के निकास देवा राष्ट्रपति प्रजातांत्रिक रूप में एक स्टेप आगू बढ़ के आवश्यकता हल कहैत वो दल सब सहमति के सरकार देवा नहीं सकल राष्ट्रपति नया प्रधानमंत्री देवा पर के धारणा रखने छली। मधेसी जनता फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई तत्काल पद छोड़कर सहमति के सरकार निर्माण क निर्वाचन में जाय के विकल्प नहीं रहल बतौने छलथि। ओ सत्ता परिवर्तन के लेल मात्र होबयवला कोनो भी आंदोलन के अपने सबके समर्थन नहीं रहल घोषणा केने छलखिन। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेन्द्र महतो दल सब बीच दशैं पहिने राष्ट्रीय सहमति के सरकार बन के बतौने छलखिन। ओ सहमति के लेल एकीकृत नेकपा माओवादी ईमानदार भेलाक बादो कांग्रेस एमाले सहमति के वातावरण भंग केने आरोप लगौने छलखिन। झापा के वृत्तामोड़ में आयोजित कार्यक्रम में सद्भावना पार्टी के अध्यक्ष सेहो रहल मंत्री महतो माओवादी आ मधेसी मोर्चा सहमति सरकार के पक्ष में रहलाक बादो कांग्रेस एमाले के कारण सहमति के सरकार बन नहीं सकल बतौने छलखिन। ओ कांग्रेस एमाले के अनावश्यक अड़ान के कारण संविधान सभा विघटन भेल आरोप लगौने छलथि। ओ नेपाली जनता के संघीयता सहित के संविधान चाहला कारणे ताहि के लेल निर्वाचन में या संविधान सभा पुनर्स्थापन दुनू विकल्प में जवाब सत्तारूढ़ दल तैयार रहल बतौने छलखिन। महतो मोहन वैद्य के नेतृत्व के नेकपा माओवादी भारतीय नंबर प्लेट के गाड़ी तथा हिन्दी चलचित्र में रोक लगाकर मधेसी विरोधी काज केने आरोप लगौने छलखिन। उप प्रधान एवं परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ संविधान लेखन के करीब 90% काज सम्पन्न भेलाक बादो संविधान सभा के विघटन के बाद शून्य में गेल बताओल गेल अछि। संविधान लेखन के लगभग अधिकांश काज सम्पन्न भेलाक बादो सर्वोच्च अदालत के कानूनी व्याख्या अनुसार संविधान सभा भंग भेलाक बाद संविधान लेखन कार्य शून्य में गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ के 67 महासभा के संबोधन करैत श्रेष्ठ सर्वोच्च अदालत सेहो जेठ 14 के बाद संविधान सभा के कार्यावधि बढ़ावा नहि सकऽ के आदेश देलाक बाद संविधान सभा के मस्यौदा के अंतिम रूप नहि दऽ संविधान सभा विघटन भेल बतौने छलखिन। संबोधन के पहिल चरण में राष्ट्र संघ के चार्टर संबंधी विषय में धारणा राखल श्रेष्ठ दोसर चरण में मध्य पूर्व शांति प्रक्रिया आ सीरिया के प्रसंग के सेहो उल्लेख केने छलथि। एहि बीच श्रेष्ठ डेनमार्क के विकास आ सहायता संबंधी मंत्री क्रिश्चियन प्रिस संगक भेंटवार्ता केने छलखिन। भेंटवार्ताक अवसर में ओ सब बीच द्विपक्षीय हित आ आपसी चाह के विविध विषय में विचार विमर्श भेल राष्ट्र संघक लेल न्यूयॉर्क स्थित नेपाली नियोग जनौलक अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल के विस्तारित बैसार आइ सँ पर्सा के वीरगंज में शुरू भेल अछि। बैसार के पार्टी अध्यक्ष कमल थापा वीरगंज स्थित घंटाघर में उद्घाटन केने छलथि। बैसार में केंद्रीय समिति सदस्य, जिला अध्यक्ष, उपाध्यक्ष आ सचिव, भारतीय संगठन के पदाधिकारी क देश परिसर लगभग 800 प्रतिनिधि सहभागी भेल पार्टी के प्रचार विभाग प्रमुख मोहन श्रेष्ठ जानकारी देलनि। 3 दिन धरि जारी विस्तारित बैसार के बंद सत्र में अध्यक्ष थापा चुनावी कार्य योजना सहित के राजनीतिक प्रतिवेदन, उपाध्यक्ष राजीव पराजुली तराई मधेशक मुद्दा संबंधी प्रतिवेदन आ महामंत्री चंद्र बहादुर गुरुङ संगठन सुदृढ़ीकरण के प्रतिवेदन प्रस्तुत करऽ के कार्यक्रम रहल अछि। आई सेप्टेम्बर 29 तारीख अर्थात विश्व मुटु रोग दिवस। नेपाल में सेहो हृदय रोग के हेरचाह आ सुरक्षाक विषय में विभिन्न जनचेतनामूलक कार्यक्रम क ई दिवस मनाओल जा रहल अछि। यह साल हृदय रोग के नारा एक विश्व एक घर एक हृदय तय कयल गेल अछि। एहि साल के दिवस के महिला आ बाल बालिका में लागऽ वाला हृदय रोग रोकथाम वर्ष के रूप में मनाबि रहल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO सन 2020 धरि में विश्व में सबसँ बेसी रोग के रूप में हृदय रोग देखा पड़ऽ के अनुमान कयल गेल अछि। विश्व में प्रत्येक साल 17,30,000 लोग के हृदय संबंधी समस्या देखा पड़ि रहल WHO के कहब रहल अछि। तहिना आई अवसर पर आब नेपाल में बैसय वाला व्यवसाय चलाबऽ नहि सकऽ के बतौने छलखिन। तहिना सत्तारूढ़ दल नेपाल सद्भावना पार्टी के सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण सेहो नेकपा माओवादी के यह आंदोलन अंध राष्ट्रवाद आ देश में अराजकता आ प्रसार के नियत से शुरू करने आरोप लगौने छलखिन। मुदा नेकपा माओवादी के प्रवक्ता पंपा भूषाल यह आंदोलन नेपालक व्यावसायिकता आ भारत विरोधी नहि भेल बतौने छली। वो यह आंदोलन वर्तमान सरकारक विरोधी मात्र भेल कारणे सरकार विरुद्ध आंदोलन केला से दोसर देश आ क्षेत्र में पड़य वाला असर के दोसर पक्ष सेहो बुझऽ के आवश्यक भेल बतौने छली। प्रवक्ता भूषाल एखन के आंदोलन के व्यवसायी कर्मचारी आ जनता सेहो साथ देने कहैत सरकार के धमकी से मात्र आंदोलन नहि रुकत बतौने छली। जनकपुर में जनकपुर मेगा चैलेंज प्रतियोगिता होबय जा रहल अछि। नव नेपाल संकल्प समिति के आयोजना में प्रतियोगिता होबय जा रहल आयोजक पत्रकार सम्मेलन क जानकारी करौने अछि। कार्तिक 21 गते जनकपुर चुरोट कारखानाक प्रांगण में होबय जा रहल प्रतियोगिता में इंडियन आइडल प्रशांत तमांग आ डॉक्टर आभास लाभ के अतिथि के रूप में सहभागिता रहत। प्रतियोगिता में विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम के संगहि नृत्य के कार्यक्रम रहल अछि त कार्यक्रम से उपलब्ध रकम अनाथ बाल बालिका के सहयोग कयल जायत जानकारी कराओल गेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। चेक गणतंत्रक राष्ट्रपति वाक्लाव काउचलर ऊपर एक अपरिचित व्यक्ति गोली प्रहार केलक अछि। लग से प्रहार कयल गेल गोली राष्ट्रपति के बाहि में लागल बीबीसी जनौलक अछि। देश के उत्तरी क्षेत्र में निर्माण भेल एक पुल के उद्घाटन करय गेल समय राष्ट्रपति ऊपर आक्रमण भेल छल। यूरोपीय राष्ट्र चेक के राष्ट्रपति एखन खतरा मुक्त रहल आ गोली प्रहार करला व्यक्ति सुरक्षाकर्मी के नियंत्रण में रहल बताओल गेल अछि। बाढ़ के कारण अफ्रीकी राष्ट्र नाइजीरिया में 1 से 4 गोटे के मृत्यु भेल अछि। भारी वर्षा के बाद आयल बाढ़ में पड़ि 50,000 से बेसी व्यक्ति विस्थापित भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। काल्हि एकाएक आयल बाढ़ से 26 प्रांत प्रभावित भेल नाइजीरिया के आपातकालीन व्यवस्था समिति जनौलक अछि। एम्हर उद्धार करय वाला सामग्री के अभाव के संगहि कमजोर व्यवस्थापन के कारण बेसी क्षति भेल आपातकालीन समिति जनौलक अछि। चीनक प्रभावशाली नेता वो सी के भ्रष्टाचार के मुद्दा में पार्टी से निष्कासित कयल गेल अछि। सी के अनैतिक कार्य केने आ यौन दुराचार केने अभियोग लगाओल गेल अछि। चीनिया कम्युनिस्ट पार्टी के चर्चित नेता वो पार्टी से निष्कासित भेलाक बाद सी के राजनीतिक छवि समाप्त भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। अगस्त महीना में वो कनिया गु कायल के एक बेरायती नागरिक के हत्या केने अभियोग में मृत्युदंड के सजा सुनौने छल। कनिया के कारण राजनीतिक छवि समाप्त भ चुकल अवस्था में अपने माओ पार्टी निष्कासन कलाक बाद सी के समस्या में आयल अछि। अमेरिकी रक्षा मंत्री सीरिया के हिंसा आपराधिक होइत गेल प्रतिक्रिया देने छथि। विशेषतः सरकारी पक्ष युद्ध के क्रम में हाथ हथियार के प्रयोग केने कारण विद्रोही ऊपर अमानवीय कार्य भेल बताओल गेल अछि। रक्षा मंत्री लियोन फेनेटा आ राष्ट्रपति बराक ओबामा सेहो आक्रमण हिंसक बनैत गेल प्रतिक्रिया देने छलथि। एहि बीच सीरिया में सरकारी सेना केने कार्रवाई के क्रम में 3 दिन एम्हरे 350 से बेसी स्थानीय सबके मृत्यु भेल अछि। सीरिया के अलेप्पो प्रांत में सरकारी सेना केने हवाई आक्रमण से दोसर क्षेत्र सब में क्षति पहुंचल अछि। लड़ाकू विमान विद्रोही के पकड़ क्षेत्र में आक्रमण केने सीरिया में कार्यरत मानवाधिकारवादी संस्था सब जनौलक अछि। जनकपुर में दोसर क्रॉस कंट्री मैराथन प्रतियोगिता भव्यता के संग आइ सम्पन्न भेल अछि। खेलकूद तथा संस्कृति विकास कोष जनकपुर आयोजना केने प्रतियोगिता फुल मैराथन, मिनी मैराथन, खुला तथा विद्यालय स्तरीय आ भेंट्रास 40 वर्ष पूरा भेल सबके दौड़ प्रतियोगिता सम्पन्न भेल अछि। आइ सम्पन्न खेल में फुल मैराथन 42 किलोमीटर देश में होमलाल श्रेष्ठ प्रथम, ज्ञान प्रसाद भट्टराई द्वितीय, विमल कंदावा तृतीय भेल आयोजक जनौलक अछि। 3 विजेता नेपाली सेना में कार्यरत रहल अछि। तहिना 10 किलोमीटर के खुला दौड़ प्रतियोगिता में प्रथम ननाल बहादुर थापा, द्वितीय उमेश कन दगवा, तृतीय कृष्ण वानिया भेल अछि। एम्हर विद्यालय पुरूष तर्फ 10 किलोमीटर दौड़ में प्रथम लक्ष्मण काफले, द्वितीय श्याम सुन्दर लामिछाने, तृतीय राजू श्रेष्ठ भेल अछि। एम्हर विद्यालय के महिला दिस में प्रथम शर्मिला छेत्री, द्वितीय मीरा भट्टराई, तृतीय रीना कापड़ी भेल अछि त खुला महिला तर्फ व्यक्ति सब प्रथम गीता खत्री, द्वितीय सोनी राय, तृतीय सर्वज्योति सिंह रहल अछि। त 3 किलोमीटर के दूरी के दौड़ में प्रथम भुवनेश्वर महनाली, द्वितीय प्रदीप यादव, तृतीय गोरी मंडल छथि। संगे फुल मैराथन के पहिल, दोसर आ तेसर होबला में 50,000, 25,000 आ 10,000 रुपया तथा ट्रॉफी प्रदान कयल गेल छल। प्रतियोगिता के मर्यादित बनाबक लेल जनकपुर नगरपालिका, जिला प्रशासन कार्यालय, जिला ट्रैफिक कार्यालय, बृहत्तर जनकपुर विकास परिषद, जिला प्रहरी कार्यालय, जिला खेलकूद विकास समिति, स्थानीय बासिन्दा सहितक सरोकारवाला निकाय के सहयोग कयने छल। फुल मैराथन प्रतियोगिता में भारत आ नेपालक करीब 3 दर्जन से बेसी धावक सबके सहभागिता रहल छल। एम्हर स्थानीय सब खेलकूद विकास के क्षेत्र में मैराथन प्रतियोगिता पैघ सहयोग कयने बात में विश्वास व्यक्त कयने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। राजधानी में सरकार विरोधी होबय जा रहल आंदोलन के सफल बनाव विभिन्न संगठन संग एमाले अध्यक्ष खनालक आग्रह। जीवनक लेल आवास अभियान विषय कार्यशाला गोष्ठी सिरहा में सम्पन्न। पर्यावरण नीक बनाबक लेल साइकिल के यात्रा करय पड़बाक जोर देबय पड़त पर्यटन मंत्री बोगटी के कहब। विपक्षी दल सब कर रहल आंदोलन के कोनो अर्थ नहि रहल कांग्रेस नेत्री सुजाता कोइरालाक स्पष्टोक्ति। गैस के आपूर्ति व्यवस्थापन आ वितरण चुनौतीपूर्ण बनैत गेल प्रधानमंत्री के कहब। सरकार के धमकी से आंदोलन फिर्ता नहि हैत प्रवक्ता भूषाल के दावी आ क्रॉस कंट्री मैराथन प्रतियोगिता सम्पन्न नेपाली सेना के खिलाड़ी सब विजयी। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी FM 106 megahertz. नमस्कार।